चक्का गोटी लागि गेल। हट जेबै कनि। जा, कत भेल दीदी? केना एना गरमायल छियै? जेना यहाँ सबके कुछो पते नहीं हबा। कथी भेलै से? कैला नहीं, आब तऽ सब कोई हमरा से ओहने छुपेबे नहीं। एकटा बुढ़िया है ना, से मात्रे हमरा सब बात कहै, नहीं तन कोई नहीं। कथी नहीं कहै छी अहाँके? कहू ने पहिले। आई आई कथी? आठी जे दोसरो छौरी मौगी जोरे सुतै है से बात अहाँ सब जानै छियै, एको रत्ती कैला नहीं हमरा कहलियै ये? दोसर छौरी मौगी जरे? हाँ। कहिया यै? हमरा माय फोटो देखा देलकै, हम बड्डे पिटलियै आठी के। देखलियै देखलियै, माय ओकरो फोटो देखबा के पिटवा देलखिन भैया के। कोन छौरी छलै रे? कि माय गे, पतरे पतरे छौरी छलै या आठी बा जोरे सुतल हाँ, बिछान वएह पर। है सुगिया। नहीं सुगिया, हाँ। एकटा लड़की है, ओकरा पैसा दऽ दऽ के ना माय सब जोरे फोटो खिंचवाबे। हमहूँ पुप्पू के बड पिटलियै ओहि दिना। कि माय ये गे, फोटो देखा देने छलैया। हमरो रहे किस वाला फोटो देखा देने है। हाँ। किस वाला फोटो? हाँ। हमहूँ देखलियै ओहने फोटो। तब ले भेलै ने। हे, ओहि छोरी के 10-5 हजार दे एकटा फोटो के। हाँ। आ फोटो खींच के देखा दे। हमहूँ बड पिटलियै बेचारा अपना ये पुप्पू my के। गे, मोटी बाटे बड मार मारलियै या। देखलियै ने, सबके ओहने मारि खिबै, ढिमकियो हाथ छली मेहमान के पिटवा दे। गे, आब कथी करबै यै? कुछो कहू ना। आब एकेटा उपाय है। कथी? बुढ़िया करबै। तऽ नहि करू। हाँ, करबै की, कैला नहीं? देखियो, अहाँ दुनू के भीतरे भीतरे प्यार राखू आ माई के सामने में ओकरा बेइज्जती करू। हाँ। माइयो के नहि कोन कोन पता चलते। सबसँ नीक बात। आठ गे माय गे, कथी भेल? केना नहि बाजै छियै? माफ कऽ दू ने, हमरा नहि कुछो था छलै हे। माय हमरा नहि सिखा पढ़ा देने छलै। अहाँ दिया नहि गलत गलत बात छली कहि देने, ताहि पर हम अहाँके मारलियै यऽ। भैया, उहे कांड भेलै ने जे कि हम ओकर फोटो देख, ओहि छोरी के फोटो देख पुपू के कते मारली। ओहने भड़कैने छलै माय दीदी के। आठू, हमरा नहि छलैए पता। हाँ। माफ कऽ दू ने हे। कथी भेल हो? कैला बौक जकाँ रहै छ खाली? आ भैया, बोली कैला नहीं है? हमरा लगा के कसम खैलकै यऽ, आइ दिन से हम कहियो नहि बजबै। गई my गई भैया, तब कोनो प्लान उलान करे के रहती तऽ केकरा से पूछबै? नहीं हे, उ कसम तोड़ दियौ, भने हम अपन मरि जायब। हे, गोर लगै छी आँखू, बाजू न, ई सीन तोड़ दियौ। कतऽ फेकलियै चाबी? गे my गे। हे भगवान, ये बुढ़िया के कारण छौ ई सब। आँखू हे, बाजू न, बाजू न। अहाँ नहि बजै छी तऽ हमरा नहि नीक लगै। अहाँ नहि बजबै तऽ हम फेर भागि जायब अपना नैहरा। हाँ, भागि जेबै। गे my गे my, नहि नहि नहि, फांसी तासी के बात नहि करू कनि। आब हम कथी करबै, कहू न? हमरा अपने माथा दुखाए सर्दी से, कथी कहू। गे my गे, सबके बीमारी भऽ गेलै। खाना भेल, दऽ दियौ खाइ लए। आठू हे, बाजू न हमरा सँ, बाजू न, गोर लगै छी। गे my गे, आइ दिनसँ हम एहि बुढ़िया के बात आब करबे नहि करबै। कुछो कहि देतै तऽ हम नहि पतिएबै आब। आठू यै, कसम तसम के बात आब कैला करै छियै? सब कोई तऽ कसम खाइत रहे, मगर केना छोड़ि दैत रहे? हमहूँ छलियै अपना माय के कसम खैने, तऽ हम छोड़ि देलियै यऽ। कहियो नहि छोड़े वाला यऽ। आ भोगैत रहू। अहीं अहीं के वजह से भेल। कैला क्रिया खिया दिले फटाक से? पहिले बात हम बुझे के किया चाही। ना गेलियै? ऐसे ही बुढ़िया हमरा से झूठ बजतै। हम तऽ फोटो देखलियै, ताहि पर हमरा लागल कि साँचो में होते ओहि छोड़ि जोरे फसल। बाजू ना, बाजू ना। आठू, आठू कनिया, देखलियै कथी ने? करू आब हम आठू? दीदियो ने एक नंबर के ढोल है, बेगर बुझले के ना पीट देलके भैया के होना के। अहाँ से कम यऽ केना? ओहि दिना हमरा पिटने रहियै। तो फोटो रही तेहन खींचने जे ककरो शक भऽ जैते। पुप्पा यै। दीदी कहलक कि जाके हमर देवर के देखल जाइ छी, देखबै केहन हाल खबर है, बहु मारलक कि छोड़ि देने है। ओहन तब दीदी सब रहे तऽ मारी, एहन तऽ सीधा घिसिया कऽ नचा कऽ फेंक दैत होतै। एहन आदमी के कथी करतै? भने हम जाइ छी, हमहूँ झिमकी दीदी के साथ देबै। कभी दुनू कोई मिल के धाने खेत में घिसिया के मारला ओहन आदमी के, भने ओहने भेली ओकरा साथ। माय यै। हाँ। यहाँ कते नीक छियै। अहाँ हमरा सब बात कहै छी, नहि तऽ हमरा कोई नहि कहै। जा, तऽ हम तोरा अपन मानै छियह ताहि दुआरे। हाँ ये my भने हमरा यहाँ अगतियो कहि देलिए तहन हमर घर वाला हाथ से बेहाथ भऽ जेती के आइ। आब ठीक रहै ह ना? कथी ठीक रहतै, आब सब दिन आ भोर के दू दू मुंगरी देबै आ सुधार के रखबै घर में। बस ई एके गो बात कह, हम कोनो बात चलबै छी कोनो बात करै छी बीच में कह नहीं बोलऽ के लागी, ओते जे सुधरि जेतै तऽ बीच में बाजऽ के बाते नहीं रहतै ओकरा। दोसर दोसर छौरी मुगी लऽ ओना बजबे नहीं करतै। बजतै कथी, आब तऽ तकबो नहीं करतै डर से। ओ घर वाला के केना कऽ राखल जाइ है से तू हमरा से सीख। हम आइ कहू ना यहाँ यहीं के बात करब आब हम। देखियौ जे कुछो करतै उ घरवाली से पूछि कऽ करतै, घरवाली जे जे कहतै से से करतै, कोनो दोसर छोरी मोगिला हुलकी बुलकी नहि देतै। आ यदि ओना करतै तऽ दिन राति चित्ता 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 हमर सबके घरवाला करतै तऽ सीधा टन दबर तोड़ि दीती। हाँ गे बुढ़िया, तू तऽ हमरा उल्टा पुल्टा सिखा के हमरा घरवाला के थुरबैले ग। आब देखी मन तऽ होइ ह ओकरा छोड़ के तोरे में बढ़िया जकाँ चटनी बनैती। तार सानी तार सानी तोड़ दिए हमरा घरवाला के। कथी भऽ गेलै? आब देखी तोरा बेसी जमबैत रहै छी बुढ़िया, अपना आपके बेसी ओस्ताद बुझै छी। ये तो कोई नहीं हमरा मारने चले। हाँ। ये तो पुतोबा का मारले। आब हमर चाट खोल नहीं खैने छले ना, नहीं खैने छले। तोरा तऽ मन होइए उल्टा लटका के पिटतियौ, टांग ने बान्हि देबू जौरिया उल्टा लटका देबा तब बेल्ट लऽ के मारबू तोरा यार। मुँह ने छोड़ देबू, चल हमरा घर पर। ए भाई गे। आरो सिखेबे हमरा उल्टा सीधा? ना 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 आरो? नहीं गे नहीं गे गे बुझ गेलियौ गे गे हड्डी ने पावर हो केना क मारै छै। अच्छा तू हमरा उल्टा सीधा सिखेले तऽ जीभ पकड़ के घीच लेबो। गे कबर चाटा मार देबो, घर वाला के। मार देबो, मार। हाँ घर वाला के की ना मार बुढ़िया के। कथी भऽ गेल कैला मार देबो मार देबो करै छै। अब जेना जेना सिखा देलियै आब घर वाला के अपना अंगुरी पर नचाबऽ के। कथी यहाँ के कुछ नहीं भेल ग? ए, हमरा कथी होत? हाँ होतो तोरा साँइ के, बुझ गेलही ना? जा निकल जा निकल। या ना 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 सपना देखैया दिने में सपना देखैया मारबौ हियाँ रखिन ते हम की से की कऽ देबौ। निकल अइया हमरा से। केना बुझाइ छलैया केना? तेना हमर ठीबा के ने गर्दन पकड़ के दाबि देलियै। बस बस ई छौड़ा के याब पता चलते जे लभ की होइ है। एहने एहने लभ करऽ वाला सबके बीचे में पभ भऽ जाइ। माय हम जाइ छी अखन तऽ। जा। आब दोसरो दिना सिखा देब। सिखा कथी देब, तू हमरा चिन्ह ले का? हमर बेटा के कोनो गलती नहीं, सुधुआ गाय ओहिना थुराइ खाओ गाय नहीं सानी खायब तऽ थुराइ नहीं खायब। हम छी हम तऽ केकरो नहीं रह देबो सही पड़े। ओकरा तऽ होतै यार लटा देनी। ए कतऽ होतै लटा देने? कमहर एलिया भीख मंगै छियै? कैला हम भीख मांगब, अहाँके घटि गेला भीख दू। बड़े एलिया हमरा गाँव ने तान करला की बात है? दीदी कतऽ है? दीदी घरे है, कतऽ रहतै? तऽ यहाँ कैला एलिया एतऽ? कैला हम नहीं आबऽ सकै छियै? कैला ठकुराइन के घर के चार सठि गेलै? आय अहाँ घर के चार रहे सठि गेल से हमरा दीदी घरे गेल रहिए क्या सब प्राणी के लऽ कऽ। हम बुझ गेलियै यहाँ कैला आयल छी से। हम रहलियै बदला सधवा एलियै एते दिन जे अहाँ रहलियै तऽ हम नहि रहबै, छोड़ि देब। कुछो नहीं बदला, अहाँ के दीदी पठैलक ठकुराइन पठेलकै जे हमरा जमाई के अहाँ प्यार के जाल में पार के घीच के लऽ जायब तैला ना केना नहीं होबा देब। अहाँ प्यार करू आ हम दुलार करै छी अपना जमाई के। जाउ ना तऽ यहीं प्यार कर लूगा ना। लबरी कहीं के उहे ठकुराइन सिखैलक। कैला सिखैती हमर दीदी जाने नहीं का- सुन के। हाँ हे यानी घर है वही मुँहे से यानी घूम जायब। बाप रे बा, एहिमे तऽ किछु हमरा राज बुझाइया। ई सबटा फूलो के चालि होतै। बहिन के पठैलक समर्थ सकर्थ बहिन के हमरा जमाइ ल। हमर जमाइ जखने ओकरा दिस तकतै तऽ बीच में हमही नटुआ जकाँ नाचऽ लगबै। नाच देखतै कि ओकर सूरत देखतै। भौजी यै भौजी हाय हाय हम छी, गोर लगै छी। नीके रहू। एनी कतऽ से एलियै? कोई यै हम नहीं आबऽ सकै छियै। नहीं आबि सकै छी, लेकिन अचानक बगैर कहले फोनो उनो नहीं कैलियै। हम अहाँ सबके सरप्राइज दै छी। सरप्राइज? हाँ, आ बड़की भौजी कहाँ बा? मनसा दीदी, देखियो ना के एलै ये। के आ दीदी है? सब के रहे फूल सब के है? जा, हम छी, गोर लगै छी। ओ बच्चा जकाँ करै है। हाँ ठीक है दीदी। ठीक है ना फूल दीदी सब? से पूछलिए, हमरा टेंशन हो छल। हमर जीजा कहाँ है? कोनो कोना में पिटाई ही की? नहीं नहीं। आई आई, हमर जीजा कते पिटाई ही अपन घर वाली सा। दूर ओकर बाते छोड़ू ना, ढाई लेलो जे है ने से तऽ केकरो शक नहीं दही, अपना घर वाला के एक उंगली पर नचबैत रही। हम तऽ कहै छी बढ़िया बात, हमहूँ अयली आब ढिमकी दीदी के सपोर्ट करबै, ओकरा गर्दा गर्दा मारतै भन्नी। गे माय गे, अहूँ ओकरा पिठी ले अयली या? तऽ कथी ये, उ चुट्टी के सन के रंग बदली तऽ कथी पिटती नहीं? चुट्टी रंग नहीं बदले, गिरगिट रंग बदले। हाँ, हमरा दीदी के जे ओना कऽ के अयली, हमर दीदी मारे कोन रही। गे माय गे, आ ढाई लोला के था पता नहीं है, नेहमा ना ढाई लोला गायब है। गे माय गे, ओकरे सब तऽ हम मिला अयलियै या। हाँ नहीं है के घरे, जब खोजू। अया ने रखने